दोस्त अंदर अंदर खुला गिने छी की मतलब नहीं यार, ठंड बहुत है, हाथ गरमा रहल छे। ऐसे बड़का गरम चीज कहाँ होय है दुनिया में? बात त सहिए कहली तू, ऐसे गरम कुछो न हमरा अब बुझा गेलो आब। तूहो देखी न कह के, तू रख ने ना कह के, हाथ बड गरमे तो। नहीं दोस्त, कमजोर भ जा। ए, एते गरम हो के हाथ में आग लग जेतो। नहीं नहीं दोस्त, हम सब नहीं करे छे। एक काम कर ना, तोरा पास त माल के नंबर छेलो ना? हां। फोन धरा ना दोस्त। हां, अरे ई बढ़िया जोगाड़ है। रुक। देखी दोस्त, लगा तू आर जे बतियेबी ना त हमरो देह गरम भ जेतै। The number you are calling is currently switched off. Switch off है रे मोबाइल। दूर दोस्त, तू तो खरे पर धोखा दे देली। धू छोड़ ना दोस्त, माल के भरोसे केते देर रहबही, अपन हाथ जय जगरना। चल चल कतो घूरे लगबै छी, चल। हाँ, आई कोई नहीं हो, कोई परेशानो नहीं करतो। चल चल लगा दे, जल्दी चल। आराम से बैठ के जैसे घूरा तापब। कुर्सी लइए लिया दोस्त हमरा ला। हाँ, कुर्सी लगा के जैसे घूरा तापब। चल चल चल। बेसी दूर नहीं जो हीरा। दोस्त पकड़ो न रे, बड़ भारी है रे। एकरो पकड़ो, एकरो पकड़ो। दोस्त लकड़ी हो कि लोहा रे, बड़ भारी हो यार। नहीं रे दोस्त, एमे शीशो के लकड़ी सब है बुझली, आ चोरा के आन लिए है। जे मिले कांच पातर भीजल सुखल सब उठा के ल लिए। ठंडा लागे। जल्दी जरूर, जल्दी जल्दी जरूर। की दोस्त, हाथ के ज्यादा यूज करे छी की? और डाल तेल पूरा ले डाल। ले ले, सब तेल डाल ले। ओह नो, तेल खर्चा। दोस्त माचिस हो? माचिस तो नहीं हो हमरा पास। दूर सर, कोनो कर्मक नहीं छा। जो मोटके बुढ़िया के दुकान से माचिस लके आ। तू माचिस लेबी ना? तो 2 मिनट रुक, हम 2 घंटा में आबै छियो। तार धूम 5 में तोरे हीरो बनेबो। चलो माचिस ला। ये हलवा मांग दी साला मटकी बुढ़िया मर गेलै जगह दुकान के लिए जे। ओह नो, तो वो दुकान बंद है ओकर, कहां से मिलते माचिस? दोस्त हाँ। एक काम कर ना, हमरा घर जो कोठी पर से माचिस ने आ। कोठी पर रखल। हाँ हाँ, दौड़ के जो। दोस्त हुआ तो छेबे नहीं छलो। नहीं मिललो, लागे हमरा अपने माचिस निकाले पड़तो। साला जखनी से डरावा देवा था, हालत खराब, हालत खराब कर देलक, हालत खराब कर देलक, हालत। चल जल्दी धरा, धरा जल्दी, धरा जल्दी। अरे मारत मारत टेर कर देबो। अरे साला घूरा फुकल रामबा गाछी में दुइया आदमी। सार के फोन कर छी। चोर ना, एते ठंडा में आप कथी खेबे? पलाव खेबे? हेलो दुर्गेश रे, रे रामबाग में दूगो छोरा होकर घूरा फूकने। की कहली? घूरा फूकने? हो हाँ, आ ना यार, ठंडा बहुत लागो यार। आ हो आबै छौ, भैंस उसिने चरो हर बाप भौ। हाँ, सबके फोन करी। आ हमरा ढोरी में पति टीवी रे बा। हेलो। आय घूरा फूकने? ओह नो, कहाँ? रामबाग में? ओ यार परचा लागू सही में। रुचो हम जल्दी आबै छी। हेलो। की कहली? घूरा अभी आबै छियो। मजे आ गेलो, मजा चलि एलो आइ दोस्त। साला हिया तऽ बाबुआ जिंदगी में नहीं पहुँचते सब। सार का टाइम गेलै। रे साला घूरा हमरे हमरे घूरा लग भाग गेलै रे। जगह तो ए जगह रे। दोस्त आबि के बैठ जो ने यहाँ पर। तापे जा। अरे चश्मा वाला कथी करे रे? मोबाइल निकाल जेबू से। मोबाइल मोबाइल तऽ हम घरे पर छोड़ के आयल छियै। तो साला गोरे हमरा रे साला साला छिनार आदमी कहाँ के। बैठ बैठ ऊपर में केना बैठ गेलै यार? या तू तऽ थऽ देली ज्ञान चुबै छै। बचा के बैठ गेली ओहि जगह पर, एकरा पर पहिले से डर रहै, ताहि दुआरे तोरा ऊपर धऽ देलियै। कथी करै छियै दोस्त? वाह,